अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। बिहार विधानसभा चुनावक उत्साह आब दिल्ली सँ पटना धरि शुरू भऽ गेल अछि। पटना पहुंचल केंद्रीय रक्षा मंत्री राजनाथ सिंह एकटा पैघ घोषणा करैत कहला जे बिहार नीतीश कुमारक नेतृत्व मे विकसित भऽ रहल अछि आ होयत। एकरा संग ओ कहलनि जे नीतीश कुमार बिहारक अगला सीएम हेताह आओर एनडीए 2/3 बहुमत सँ बिहार मे सरकार बनाओत। प्रधानमंत्री कार्यालय बुध दिन कहलक कि पोषण ट्रैकर आ डायरेक्ट बेनिफिट ट्रांसफर जेहन पहल सँ देश मे महिला आ बच्चा कल्याण मे पैघ बदलाव आयल अछि। सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स पर शेयर कयल गेल एकटा पोस्ट मे पीएमओ कहलक कि ई योजना सब देश भरि मे रियल टाइम मे प्रभावशाली बदलाव आनि रहल अछि। सुखबीर सिंह बादल सहित अकाली दलक बहुत बड़का नेता सबके पंजाबक मोहाली मे हिरासत मे लेल गेल अछि। बुध दिन कोर्ट में पेश होवे वाला विक्रमजीत सिंह मजीठिया के समर्थन में अकाली दलक नेता मोहाली में एकजुट भ गेलाह। मुदा मोहाली कोर्टक सामने पुलिस अकाली दलक नेता के रोकलक, जाहि में कतेको शीर्ष नेता के हिरासत में लेल गेल। भारतीय सेना प्रमुख उपेंद्र द्विवेदी भूटानक आधिकारिक यात्रा पर छथि। ओ बुध दिन भूटानक जमतशोलिंग स्थित गयालसुंग एकेडमी पहुंचलाह। एहि अवसर पर जनरल द्विवेदी भारत आ भूटानक बीच गहीर ऐतिहासिक दोस्ती के दोहरेलनि आ आश्वासन देलनि कि भारतीय सेना एहि परिवर्तनकारी पहल में भूटानक हर संभव सहयोग करत। पिछला मास राहुल गांधी के विपक्षक नेता के रूप में नियुक्ति के 1 साल पूरा भ गेल। बुध दिन सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स पर कांग्रेस दिस सँ एहि संबंध में पोस्टक बाद भाजपा के नेता हुनका एहि भूमिका के लेल अयोग्य बतौलनि। एलॉन मस्कक स्वामित्व वाला सैटेलाइट इंटरनेट सेवा स्टारलिंक बुध दिन श्रीलंका में आधिकारिक तौर पर अपन सेवा शुरू क देलक। स्टारलिंक सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स पर जारी एगो पोस्ट में लिखलक कि स्टारलिंक केर high speed low latency internet आब श्रीलंका में उपलब्ध अछि। स्टारलिंक भारत में अपन सेवा शुरू करे केर करीब आबि रहल अछि। 3 दिवसीय तिरपनम मिथिला विभूति पर्व समारोह 3 नवंबर सँ दरभंगा में होयत। आयोजनक रूपरेखा तय करबाक उद्देश्य सँ एकटा बैसार मंगल दिन संझुका पहर विद्यापति सेवा संस्थानक आम सभा संस्थानक प्रधान कार्यालय परिसर में भेल। मोहन बागान फुटबॉल टीमक महान खिलाड़ी महिषी निवासी सेवानिवृत्त हेडमास्टर वाचस्पति झा, जे शिक्षाविद के संग संग समाजसेवी, समग्र ब्राह्मण महासभा के संस्थापक सदस्य, आध्यात्मिक एवं सांस्कृतिक गतिविधि में अग्रणी, श्री उग्रतारा मंदिर न्यास समिति महिषी के संस्थापक सदस्य सेहो छथि। ओ इंदिरा गांधी आयुर्विज्ञान संस्थान पटना में इलाज के दौरान 80 वर्षक उम्र में हृदय गति रुकला सँ वैकुंठवासी भ गेलाह। असमक राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्यक नेतृत्व में राजभवन परिसर में राष्ट्रीय शिक्षा नीति एनईपी 2020 प्रभावी क्रियान्वयनक जायजा लेबाक लेल बैसार आयोजित कयल गेल। बैसार में राज्यक किछु विश्वविद्यालयक कुलपति आ वरिष्ठ अधिकारी सब शामिल भेलाह। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।